लाल टिकबा सेहोरे हमाते जाबै, सेहोरे हमाते जाबै। बलमुआ कैसे, हाँ हाँ पियावा कैसे तेज रे छोटी नाना दी की, पियावा कैसे तेज रे छोटी नाना ए कनिया, केकरा तेजी छा? आय, केकरा तेजी छा? अते सुंदर त बियाह शादी भेल, हमर पोता छौ बने को एते प्यार करे वाला, आ तू केकरा तू तेजी छा? आय गे दैया, गे दैया, गे माछ। छियै जे भाइ, केना ई बुढ़िया आबि कऽ आ बैठ गेलै हन चूल्हा लग, सुनै छै, चिन्हबो नहि करै छियै। हे कनिया, हम कुबरी काकी छियै तोहर, कुबरी काकी। बनुकवा जे जकरा जे बियाह भेल हो से हमर पोता छै बनुकवा। हँ। एहि अंगनामे जते सर कुटुम छै से सबके देखलियै, एहि बुढ़िया के देखबो नहि केलियै। आ ई आबि कऽ केना गिरथिन जकाँ बैठ गेली हन। हमरा देखबा किया ना? हमरा बियाह शादी ने कोनो पुछलको पछलको? से हमरा नहि पुछलको पछलको तऽ हम नहि अयलियो तऽ नहि देखला से, बुझला? जरूर हमरा दियादनी के दुश्मन हेतै, दुश्मन, तें नहि ओकरा पूछल। ए कनिया, माछ बनबी छा? आय, दूगो दाना ओने से पीस खाय लगी हमरा। दाना बूढ़ सूढ़ भेली, हमरा ओनाहितो बड़ पसंद माछ। दाना कनिया। कहि देलियै हन, परेशान नहि हमरा करथिन। पहिले खाना पीना कोनो चीज होइ छै तऽ लोक अपना सैं बेटाके दै छै। अखन हमरा घरमे बनबो नहि केलक, कोइ चिखबो नहि केलक, पहिले हिनकरे हम दऽ दियनि। के दैया, के दैया, कछु लोल बोले ने, घोघ डोले ने। आय आइ काल्हि के मौगी सबके जे देखै छी, जे बियाह शादी कऽ के अबै छै तकरा कते के गाल फूटै छै धोची सबके धोची। कनिया, ये हम कोनो तोहर लोक छियो? हम अपने दिया छो, तोहर अपन आदमी छियो। आ अपन रहथिन या पराया, हम हिनकरा नहि चिन्है छियनि, हम किछो नहि दऽ देब हिनकरा। मछलिए खायके छै ने तऽ हमर दीदी एथिन तऽ लेथिन। गे धोची गे, गे तू अति अति भऽ गेलै, अति अति से तू। हम मछली मांगू तऽ तू हमरा मछली नहि देबे खाय लागी? मछली नहि देबे एकटा? आँय कनिया, कनिया, हमर लबकी कनिया। हाय, हमरा नहि मीठी ये मीठी हमर बोली कह लबकी कनिया। कहै छियै ने। दाना कनिया, ओहिने से एकटा दाना। नहि। एकटा दाना, दाना, दाना। कहै छियै तऽ समझमे नहि आबै क्यों छै। क्यों छी क्यों? कोना ना करै छै? क्यों ना करै छै? तोर अपना असली रूप नहीं हम असली रूप ने। आय, तू हमर असली रूप तू हमर देखे लेबे गे धोची, देखे लेबे। दीदी, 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 के करतो, की करतो तोरा से? हम कुछ मछली खाए तो हमरा मछली नहीं देबो तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। पूजा कर, हमरा छोड़ दियौ। पूजा कर, छोड़ दियौ। चुप, मछली ला, चुप चानी मछली ला एकटा। नहि, से तऽ मछली नहि देब, से तऽ मछली से नहीं देबे तो जान जातो, जान जातो तोहर के धोची, जान जातो। हम कम जाऊं, हम कम जाऊं, हम कम जाऊं। कल कलकत्ते वाली से हमरा पास हाय हो और धोची क्या नहीं चढ़बो, न चढ़बो। र र आ तू भगनिया भग, आ मछली खैबे? मछली तू खा ले, खा ले। कट की भेलै? कथी लए हल्ला करे? की भेलियै? अब नहीं। की भऽ गेल अहाँके? की भऽ गेल? मर जेब, अब नहीं जीबै। हे भगवान, कथी भेल अहाँके? कथी भेल, कहू ने। एगो बुढ़िया अयलै रहए। बुढ़िया? एगो बुढ़िया अयलै, कहै छलै ओ अपने आपके कुबरी बुढ़िया छियै। हमे कुबरी बुढ़िया? हाँ, बाप रे बाप, मछली और की कहै छल? मछली मांगलक। मछली? हम नहीं देलियै। हाँ? तकर बाद हमरा देह देह पर एना कऽ कऽ की कहाँ करि देलकै, तखने से माथा दुखरि गेलियै। ये, ओ तऽ डनिया ही बुढ़िया छलै, ओ तऽ डनिया ही बुढ़िया छलै। आँय, आ भौजी कतऽ गेलै? भौजी कतऽ गेलै? आँय, अहाँके असगरे छोड़ि देलक, आ भौजी कतऽ गेल है? खाना बनि गेल कनिया, लगा। खाती खाना बनते तऽ कांड भऽ गेलै। आँय, कि देखो कथी भऽ गेलै, कथी भऽ गेलै? अहाँ असगरे छोड़ि के किया गेलियै? कतऽ गेलियै? कतऽ बढ़िया मछली तो अहाँ कतऽ गेल छलियै से कहू ने। ये ये छोड़ दी यौ। हम गेल छलियै कनि, मौसा सब नहि आयल छथिन तऽ दुनू मौसा लग रहू ना, आ ततऽ जे है से ककरो जान जाय वाला है, जान जाय वाला। बौआ, अखने हम दुनू दियादनी कते बढ़िया हंसी मजाक ये केलियै। भौजी, कुबरी बुढ़िया आयल छलै हन। कुबरी बुढ़िया? माछ मांगे छलै, माछ नहि देलकै तऽ जे है से ओकरा जे है से छू देलकै। ये ओकरा के कहलकै हमरा अंगना में आवेला? धोती के एते दिन कहियो ने, जब नव कनिया आयल हन तऽ हमरा अंगना में आयल छल हँ जान बचाओ ये की भेल दर्द होइए ये अगला छू देलकै या हे भगवान बौआ ये ना नहीं हो हम पकड़ के छट्टा लाभ। पकड़ के नेना बची लऽ आब रहू भौजी धोची के कहियो नहीं से आज कहू तही न कनिया ओकरा की बिगड़ल का संसा गांव में शोधनो है का आय, कनिया किछो नहीं है किछो नहीं है तकरा हम तऽ छोड़बै न अब मर जाबिए अब नहीं बच अरे नहीं किछ है हम तऽ यहन से यहन ने ओझा के यहन देबै जो हम शोधबा देबै उ नहीं ये साहब आज छोड़ बाप रे हमरा बुझा पड़े तोरा की बुझा पड़े हम की करू हम की करू तोरा भूख रे तोरा जब बियाहू में नहीं खोज पूछ करे गेलो हमर घर के आदमी सब तब तू हमरा अंगना में आबि गेली चौठारी दिना की के लेमा करिया हम कुछ नहीं करू हम कुछ नहीं देखी करू मुंह फुला दो मुंह फुला दो भौजी ठीक केलखिन हँ आय हिनका पेट नहीं भरे कते के खा खा के से बेटा पोता सबके खेलखिन गो धोती। मन भरे हँ गधो छी मांगे ले आबैया। ओकरा से हम आइ काल्हि के मौगी जब बियाह क के तेकरा से हम दूगो मछली मंगली से हमरा नहीं देलको त मारबू ना हाँ तऽ नहीं दै के रहतै दै के मतलब पेसबू ना मछली ले छोड़ दे छोड़ दे छोड़ दे मछली हैया बुआ यौ ओना के करबा त ठीक कोने करबा ठीक कोने करबा ओना मत के छोड़ देबा कह दै छी हां भौजी अगर हम मार के फेंक देबै हम ए जल्दी ठीक जल्दी ठीक कर पहिले पाँच महीना मछली देबे तब ठीक करबा आय। देबा ना से एगो पैसा हमरा हिस्सा हां पहिले हंसा देथिन हम देबन आय पहिले ठीक कर ठीक ठीक कर हंसा देथिन ठीक कर एक के चैला में हम कपार फोड़ देबो कते वाली हमरा से पोसाय हो तबाही हो ओ छी भौजी भौजी आराम भेल ये कनिया आराम भेल ये कनिया हां दीदी अरे बहुत पता अभी छोड़ देलू लेकिन आगा बेर से नहीं जल को कुछ तर नहीं हम पिस के लगले त फेर कतला फेर कथिला मछली नहीं लेभी मछली नहीं लेभी हाय जा धर लेते उ मछली खेते भौजी ओकरा सबटा गलती अहाँ के है सबटा गलती अहाँ के है जब नवकी कनिया छै आ तऽ चौठारी छै तऽ अहाँ केला छोड़ के चलि गेलियै हमरा कम से कम एतऽ बैठा देती तब देती यो बौआ हम की जाने गेलियै कि क्षण में छनाक भऽ जाइ छै हम तऽ कहलियै मौसाजी के जाइ छै कहै ला जे खाना में कनि लेट छै मछली फ्राई करै छलै कनिया आँय हम की जाने गेलियै कि धोती एहि बेर में एतै आँय धोती सब अपना खानदान के उजाड़ अरे देने रहतै। ओकरा तऽ इलाज करबै हम कोनो दिना ए मुँह घोरि कऽ पिया देबै सबटा गुण चलि जेतै कतऽ कहाँ सही बात कहै छी आँय यहाँ सब कथी देखै छी दर्शक बंधु देखलियै केहन केहन लोक सब होइ है आँय अरे डाइन जोगिन सीखै छै तऽ अपना ला न सीखतै कि दोसर ला सीखतै बुझियौ तऽ नवकनियाके केहन दशा कऽ देलकै छल ओ तऽ सुपुर है जे हमर देवर टाइम पर आबि गेलै नहि तऽ कनियाके आइ प्राणे लऽ लेतै आँय ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी एहन मंत्रवाली सबसे गाँव घरमे बचिए कऽ रहब आँय कहै छै लोक अंधविश्वास लेकिन हमसब वीडियो एहि पर एहि चलते बनेली कि अखनो इहो इहो समयमे किछु छै एहन जाहिसँ अहाँके गलत उपचार कऽ सकैए आओर अहाँके जान भी लऽ सकैए अहूँ सबके कहब सतर्क भऽ जाउ जहन ओहन आदमी छै तऽ ओहनसँ जे छै अगर किछु माँगे तऽ दए देबै ओहनसँ दूरे रहब वीडियो नीक लागल तऽ वीडियोके लाइक करब शेयर करब चैनल पर नया हैब तऽ जरूर सब्सक्राइब करब आओर अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब कि अहाँ सबके केहन लागैए वीडियो।